भीतर देबो नहि करै छै। की जाने किया ई सुनै नहि छै बुढ़िया। माय ये, बाप रे, खेतमे सब माल बकरी चढ़ि गेल तऽ अहाँ घरेमे घुसल रहू। जाइ छियै, कहलहुँ की ओने अथी आरमे दऽ देबै, कोबी जे रोपलियै से सुखै छै, बाड़ीमे पानि धऽ देबै। गोबर घोरि के दए दे, बुझलियै? सबटा चढ़ि गेल आड़ि कता कता से। आर सुनू ने। हँ। अहाँके जे सबेर सकाल उठ, हम अखन खेती बाड़ी के छै, केकर बेटी पुतोह ने भोरे उठै छै काम धंधा कऽ कऽ। आ देखियौ जे छै काल्हि खुना से 5टा जन रहतै धान काटै लए। ए, सुनू ने माय, सुनू ने, एकटा बात कहै छी। की? हम लब लहतर छियै, घरमे रहबै। अहाँ कहै छियै कि मतलब खेतोमे हम जाइए? अहाँके खेतमे नहि कहै छी, कहलहुँ कि जे मुँह कान झाँपि लेब आ खाली कनि अहाँ भैंसीके कनि सानी पानी कऽ देबै, किया तऽ हमरा एक भोरे ओते दूर जाय पड़तै। अच्छा ठीक छै, सुनू ने। जनके साथे नहि रहबै तऽ सबटा धान उठा कऽ लऽ जेतै ने। ओ नहि यऽ निशियरपुर वाली? की कहलक? ओकर 100टा बकरी काल्हि खा गेल गोभी। तऽ तें नहि यऽ जाइ छै बाल्टीमे कऽ पानि घोरि कऽ, नहि हेतै तऽ पानि लऽ कऽ धऽ देबै, नहि तऽ गोबर घोरि जाउ ने, अखनियो खियाबै हैत, जाउ ने। 100टा के बकरी धोचिया सब, जाउ ने जल्दी। घरमे घुसिया रहै छै बुढ़िया 24 घंटा। मुखिया जी, गोर लगै छियै। नीके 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 रहू। हमरा अङ्गना एलखिन किया, कोनो काम? अरे हिनका अंगना एलियन से कोनो चीज हम कहै ले एलियै ने। की? आँय? कहलियन जे ई तऽ जानै छथिन जे माय, हम घर अपन घरवला के फोन करलियै रह। जोर से नहि बाजू, पागल छी। मुखिया जी एलखिन की कहते जे अरे केहन छै एकर अहाँके बेटा फोन करलक यऽ ओकरा। चुपू ने, आब की कहै छै से पूछै छै। पूछै कहलियनि छै। मुखिया जी जे ई तऽ जानै छथिन ने हमर बेटा छै ने घरवला गाँवमे छै, कोनो बात तऽ कहथिन हमरा। गै माय ये, अहाँके बेटे मुखिया जी लए फोन करि कऽ कहलक यऽ जे कनि जाउ हमर घरवालीके कागज पसन्द करि देबै। अच्छा। हाँ। हाँ हाँ मुखिया जी। हाँ। अच्छा। अरे हिनकर जे छै बेटे हमरा कहलकनि तऽ कहलियै जे भाय अपन घर छियै, कोनो एहन बात नहि छै, मुखिया जे छै ओ करियो के जा सकैए, कोनो एहन नहि तऽ छै। एक काम करथिन ने, नहि हेतनि तऽ हम काल्हि खुना भोरे उठि कऽ आ पहिले हिनकर कागज लऽ कऽ अयबै, नहि तऽ साँझेमे लऽ कऽ अयबै, अखन जाथी ने। कोबी अच्छा टा खेत चढ़ि जेतै, आलू तालू सब खा मुखिया जी जेतै। लगन असगरे अहाँके केना कऽ छोड़ि कऽ जेल एहिमे हम एहिमे सुनू ने, घोघ तानि कऽ हँ। आ सेटा फॉर्म तॉर्म भरवा लै छियै आ साइन कर करि लेबै, बुझलियै माय? ठीक से अहाँ जे छै से मुँह झाँपने रहब। अरे सुनू ने। झाँपने छियै। 1000 एहन एहन करिया पंचायत भवन पर अबै छै, बुझलखिन? हाँ, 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 से तऽ आब अहाँ के कतऽ मुखिया नहि जाइ छै। ओ जुग जमाना बदलि गेल कनि छै, अहाँ तऽ बुझलियै? कागज लऽ कऽ आ दस्तखत कहलियनि कि काल्हि मुखिया जी दुरागमन बिदागरी होइ छै, ओहो अबै छै। कहलियै हाँ। कहलियनि कि हम जाइ छियै कनि बाड़ी काम छै, कनि ओ दस्तखत कऽ देथिन हमरा पुतोहके कतऽ कागज कोन कागज पर, आ जल्दी जे छै से निकलि जैथिन। जाउ अच्छा, माय। ठीक, ठीक, जल्दी ठीक, जाउ, ठीक। हम करि हाँ, लेबै, ठीक। टेंशन नहि। कनि ठीक, चाय ताय कनि देबै। समय लगतै। गई में गई देखा है पहली बार मुखिया जी के आंखों में प्यार। बाप रे बाप, खुशी से निकल जाए छै। बुढ़िया सुनि जतियै तऽ चलि जतियै ने। सुनि की जे एना सुनू बुढ़िया ने। बुझो नहि कतऽ। हाँ। कते मुश्किल अहाँके मुँहमे दही जमल रहै, कते मुश्किलसँ हम कहलियै जे हमर घरवला बदलि अहाँ किया ने कोनो बहाना मारलियै? बहाना तऽ हम सोचैत रही जे सम्हार सम्हारबै अहीं ने, तऽ सम्हारी दुआरे तो हम हरेक चीजमे समय देबै आ पॉइंटे पर पॉइंटे। बुढ़िया जानै छियै, जेना लागै छै ओकील छियै, अगर पकड़ा जतियै तऽ वएह ने, अगर हम बेसी बाजि दैतियै ओहिमे तऽ कहीं हमरा बात से दोसर बात ओ बुझि जेतै। मुखिया अहाँ हाँ। आँय, आ मतलब फैसला हम करू, ई कोन बात? घर अहाँके छी ने, तऽ अहाँ नहि करबै तऽ दोसर के करतै? एना सुनू ने, ओ सब बात छोड़ू ने, हमर याद नहि आबैए? जब फोन करब तबे आयब। याद नहि अबैए हमरा तऽ कलमो नहि चलैए कखनो के, जहन याद अबैए तहन तऽ बंद कए कऽ जे छै कलम मुँहमे लेलहुँ आ अहीँके विषयमे सोचैत रहै छियै। नहि, अहाँके तऽ घर पर इएह मुखियन, ओकरे यादमे पड़ल रहै छियै कि की करैत रहै छियै। मुखियन मुखियन मुखियन, रसगुल्लो खट्टा लगै छै सब दिन खाइ छै तऽ हैं? मतलब खट्टा लागैए? खट्टा। ई सुनि कऽ तऽ हमरा दिलके हमर राहत भए गेलै, बुझलियै? हँ। एना सुनू ने, हमर घरवला ने बिल्कुल हमरा पसन्द नहि छै, बुझलियै? एकदमसँ टटीबा फोटीबा, लेकिन छै तऽ एकदम सुन्दर हैंडसम छै, बुझलियै? अहाँ तऽ छियै, अहूँ कम नहि छियै, तऽ घरवलाके अहिना जे छै टिटकारि कऽ जे छै ने से ओकरा उम्हरे सटे नहि रहू। लेकिन देखियौ, चलैमे देखैमे सुनैमे सलमान खान जकाँ लागै छै, लेकिन ओकरा पर हमर मोने नहि जाइ छै। नीके बात छै, नीके नहि मोन जाइ छै तऽ हमरे संग रे मियाँ रुकू ने, ओना थोड़ी होइ छै गला, ओना थोड़ी। देखियौ तऽ हमर झुमका फँसि गेलै, छोड़बू ने जल्दी। अरे झुमका फँसि गेल, हमरा बुझैए अगिला हमरा यहाँ झुमका तुमका लए कऽ ई वला देलियै कते दिन भऽ गेलै, आओर किया नहि लए कऽ दै छियै? हम कहबै तखने हम देबै। एकटा गाना गाबू ने। हम हमरा गीत नहि, अहाँ गबियौ, हम नाच करबै। नहि नहि नहि, अहाँ गाबू तब ओकर बाद हम नाच करबै। ई कोनो बात? जल्दी लिअ ने, बुढ़ियाके भेजा देलियै खेत, बिंदास अपना आर करब, गाबू ने जल्दी। ये रेशमी जुल्फे, आय हाय हाय, ये शरबती आंखें, आय हाय हाय हाय, तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। बस फजल हमरा नहीं अभी बुझलहुँ, पता एना करू लेकिन घर घर तऽ जेबे करबै, पहिले तऽ मनोरंजन लेबै, पहिले दिल बनेबै, मनोरंजन लेबै आ टेंशन आबि दूर जेतै करबै। केओ केओ जे देख जेतै तखन की हेतै? हे, हमरा अङ्गनामे कोइ नहि आबै छै, बुझलियै? वएह बुढ़िया जे आबै छै खेतसँ, कखनी कहाँ एतै, बुझलियै? हमरा अङ्गनामे आओर के आबै छै? नहि आबै छै। एने सुनू ने, अपना आरके हीर राजा जकाँ प्यार करै छियै, आँय करै छियै ने? आ कहियो अलग जुदा हेबै तऽ हम मरि जेबै। की पता अहाँ हमरा प्यार करै छियै कि नहि करै छियै। अरे बाप रे, प्यार नहि करै छियै तऽ ओनाही एलियै? एते जे हम आबै छियै चोरा पाँच छुपा हजार कऽ, एते जे हम झूठ फसक बजै छियै से सुनू ने। कथी दुआरे बजै छियै? 5,000के जरूरी छै, दियौ ने हमरा। 5,000 के? हम 10,000 लिअ ने, आइ तऽ हम 10,000 देब, बुझलियै लाबने ने? छियै अरे माय, एते मोटका गड्डी लाबने छियै। अच्छा, ओ सब गड्डी रहिते छै। मुखिया जे भी नहि रहतै तऽ मुखिया के हरदम बँटवारा करऽ पड़ै छै, हरदम जे छै दियैए पड़ै छै। अच्छा काजे- ठीक है, सुनू ने, ठीक छै, तब चलू ने, हमरा ओतै घरमे पैसा दए देबै, बस अपन। आइ फैल से लेकिन हँ। हँ गोबर हमरा तऽ खबर अथी मुखिया जेलो ने शंकर बेल पेपर पर। हँ हँ, आयल। हम करलियै ना। निकलै छलै ने तऽ आयल रहै, तऽ करा देने हेतै, दस्तखत कऽ देने हेतै ने रे। बाप रे बाप। ठीक है, जो खा- तऽ हमरा जन्नत के तेज आ जाइए। ओहि दुआरे तऽ हम जे छै से एगो दबाइयो अनने छियै। रे, ई घर में कथी चिड़ै चुनमुनी के आवाज आबै छै रे? हमरा तऽ मुखिया जे सुन रहे। आँय? हाँ, ओकरे सबके आवाज हमरा फोन पर तऽ नहि आवाज। मुखिया जी तऽ एले, कहलकै कि अहाँके बेटा फोन केलक हन, कोनो कोन पेपर में कहली जे दस्तखत करै ले। अरे वो जाते आवाज से कनी रह कर काम भी। रे टुनकी बात, तू ओकरा दूरो पर जा सकती है, लेकिन देखी ने, हमरा तऽ आब किछो नहि पूरा रुक, देखऽ दे, देखी तऽ। नीक लागै। दैबा हो दैबा रे चकठवा, देखी कोन किरदानी छै, पहिले घीच के ला के मौज के आइ हम बढ़िया छियै ने, हम दै छियै बच्चा बजे पीवा के मुखिया के आइ हम पैसा बदल आइ बच्चा फसुआ के आइ हम बच्चा। बाप रे बाप, ओ तो मार दे क्या? नहीं नहीं, ये तू क्या ऐसे मारे छै? अरे तो मुखिया जी, बजर खसै, ई की कहलखिन जे हिनका पुतोहके जे छै से जाइ छी हम आब कोनो पेपरमे दस्तखत करै लए, हमर बेटा कहलकै कहाँ दिन आ तऽ ई कोन दस्तखत करै छलखिन रूममे ई घुटुर गाय घुटुर गाय करैत रही, ओना ही हंसैत रही ओहिठाम, तऽ हम की करबै? हम ओते ध्यान देबै जे मतलब हंसै छै कि कानै छै। जखनी हँसलै तखनी फसलै मामला, लेकिन कते बड़ा गलती करलखिन, ई तऽ पंचायत के मुखिया जी ई लोग भेलखिन। चूरि दै छै तहन बात करै छै। सुनथिन, चूरि कऽ चूर दै बढ़िआँ छै से तऽ एकदम गोलियो मारि दै छै। पेपर कहाँ छै? पेपर साइन करे वाला ए, पेपर ला, पेपर अरे कहाँ साइन करे? तोरा लाश हम तोरा ना कहलियो जे मुंह कान झाँपि ली हैं आ तब पेपर में दस्तखत करा ली हैं, तो मुखिया के लोग घर में छली, तोरा लाश शरम नहीं होइ छौ? आँय, ई पहिले कथी एनाही जे छै से पूरा पंचायत के जे छै से प्रतिनिधि छथिन, ई जे छै से जनता के सेवा दुख सुख में सबमे देखै छलै, आ ई जे पाप वाला हरकत, ई छुछुनर वाला चालि रखथिन तऽ सवेरे मुका से अथी करतै ने, केना के इज्जत मान रहतै? माइये। के कहतै हिनकर हे मुखिया? माँ, हल्ला नहि करू, कोइ सुनतै तऽ की कहतै? ज्यादा बाजै तऽ अथी मुखिया, तोरा जे मुखिया बना गेलै पंचायत के, सोचि समझि के कोनो कदम उठेबै। तोरा जे फोन तू हमरा फोन करलह तऽ कहलियै जा बाबू, तूहे साइन करवा लिहऽ, तोरा हम बाबू कहलियऽ। अरे तऽ तुही टा बुझलहक, माय बुझलकै, हमही टा ने बुझै छियै। हमही टा ने बुझै छियै। हमरा की करब, कोनो दंड जुर्माना लए सब ले। हमरा कहै सुनतै तऽ कहतै कि ललमुनिया केहन अहाँके पुतोह यऽ जे ओहो मुखिया जी सब से फसल यऽ, आ मुखिया सब जे छै से एना कऽ घरमे के बन्द रहै, बाप रे बाप, मान मर्यादा सबटा हमर जे धो देलक। माय, जे भेलै से भेलै, हमर घरवला के समझा दियौ ने, बहुत की गुस्सायल समझेतै छै। ओ तऽ हम जे छै औरत छै तऽ एते खून गरम हमर होइ छै। घर के लोग हमरा मरद जानते के नहीं राम से तऽ हमरा काटि कऽ गाड़ि देतै। काटि कऽ कि नीक करतौ ए माय, पति थी ककरो नहि खानदान किछो के। कहबै, बुझलियै? हमर बेटा के तऽ आओर मरद छै क्या गुना ओकरा जे छै से अथी होइ छै, हमर हम घरवला माफी सुनतै तऽ मांगि लै छियै। ई पहिले कहथिन, एहने एहने मुखिया पापी के चलते जैसे कते चप्पल जूता बेसी खाय कोनो वाला बात नहि केलियै, मुखिया हँसी सुनथिन, मजाक। एहने चप्पल जूता खाय वाला मुखिया के चलते नीक नीक जे छै से मुखिया जी जे छै से ओ बदलाम होइ छै जेकि सबके सेवा करै छै सुनू तऽ। जेकि हिनका हिनका तऽ- बाप रे, मारि पीट से नहि हेतै ना समस्याके समाधान करू पहिले कहथुन। हमरा कहैके मतलब ई छै हम कॉल जोड़ि कऽ कहै छियनि जे दर जुर्माना हमरा लेथिन आ बात के एतै जे छै अंगनेमे खतम खबरदार पैसा कौड़ी और इज्जत जुर्माना नहीं देखल जाइ छै जुर्माना जेकरा जे नहि, इज्जत जे मैं बर्बाद होइ से छै हम तऽ इज्जत सबसे से बड़ा बर्बाद इज्जत केलियै बात कनी मजाके मुझे के सुनथिन गलती एते गो है कि एते गो है जखन हंसी मजाक भेलै बेटी पुतोह के जे सामना में जे छै से हंसि देलकै अगर हाथ पकड़ि लेलकै ओहिसँ बड़ा इज्जत कम जे छै से ककरो नहि छै कॉल जोड़ि लै छी सब बात केलियै ने आब हम की सुनू ने करियै ई मुखिया जी हमरा नीक नीक लालचमे फँसेलकै पैसा कौड़ीमे तेँ से बुझलियै ओ हम कहलियै हमर घरवला नहि जमा। कमबै छै नीक तेँ से हम हमरा फँसि जे छै गेलियै ने- लालचमे हमर एगो डिसीजन सुनि ले जब ई मुखिया जी के चक्कर में छै तकर मुखिया जी के भेज नहि नहि एना एना किया हेतै सुनू ने की पहिले कहथिन माये अहिना जे छै से फंड के एते रुपैआ आबै छै तऽ गरीब के जनता के नहि दऽ कऽ अहिना जे छै से सबटा बेटी पुतोह सबके फुसलै नहि हमर बोलै कोनो छथिन धंधा नहि छै आँय? हिनकर माय। पुतोह सुन्दर रहै आ देखलियै जे मतलब हे, अहाँ चुप छलै रहू। खबरदार हमरो पुतोह से जे छै कोई और सुंदर रहै छै माये तऽ सबके अथी आब हम सुनू कम कर दै ने। छी हम एक बात नहि करबै हम इएह खातिर लालचमे आबि गेलियै बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा लत्ता पैसा उसाके लालचमे हम कहलियै हमर घरवला कोनो शौक पूरा नहि करै छै तेँसँ हम फँसि ये गेलियै कथी? लालचमे कथी तोरा कम छै जते हमरा नैहरा में भेटैया जतऽ सरस मंदिर में हटिया पेठिया सब तोरा सब चीज ला कऽ देबै पैसाके लालचमे आबि गेलियै माये हँ कहिनो करिके हमर इज्जत बचा लियौ माये हम जे भेलै से भेलै आइके बाद हम नहि करब इएह देखियौ हे माय, हमर घरवला कचरा के जल्दी निकाल हमर माथा बौआ फटल सुन हम तू जे ई बात कहै छी। बैठले छी मुखिया के जे छै से कोनो उपाय कऽ कऽ एकरा जे छै साफ कऽ कही जे नहि टपै लए आ दोसर बेरसँ एकरा भोट नहि दै छै नहि हेतै तऽ एकरा एकटा जे छै से आवेदन लिख कऽ एकरा जे छै से अखनु पद हटा कऽ दोसरके सर अखनु के मतलब कि पाप करने फूल हम ए, हम नहि पाप नहि सुनू मुखिया बेसी जी। गलती भऽ गेल हमरा आब एक काम कर 2.5 साल तऽ 5 साल के मुखिया पद होइ छै ने तऽ एने सुनू कहलहुँ 2.5 साल तऽ हिनका बीत गेलनि आब 2.5 साल बचल छै 2.5 साल जे छै से अगर ई रहथिन मुखियाके पदमे तऽ कतेको जे छै बहु बेटीके जिंदगी खराब कऽ नहि, देथिन नहि, नहि, तऽ ताहि दुआरे खबरदार नहि हेतै तऽ लोचना छै नहरके ओहि पार वाला ओ बहुत बेचारा आब हमरा ईमानदार ठेस छै। लागि गेल। ओकरा हम जे छै से पद पर दऽ दै छियै नहि हेतै तऽ पाँच आदमी 10 आदमी सब पंचायत भवनमे बैठबै छियै आ हिनका पद पर से हटा दै माये छियै एक सुनू ने। हे ये माय आब हमरा ठेस लागि गेल बाहर बात नहि जाय जे बात एतै छै अंगने हमर घर वाला के समझा दियो टांग पकड़ के माफी हाँ मांगे सुनो छी ने सीधा मुखिया जी के हाथ पकड़ तोरा भाग हम बाद में नहीं। देखबो लोक लेकिन हम हाँ नहि जेबै बुढ़वा तऽ काम पकड़थिन एहन कहियो हरकत करबो करथिन पता ने देखै छियै जल्दी काम करू जल्दी करू उठी बैठी करू बाबू। 10 मिनट हे। ए, खबरदार तू ही की करै छ ओ की करे हम की कहबै हमरा तऽ बाप जे अहाँके मुखिया जी यऽ ई पहिले कहू जे जनताके सेवा करै लए पंचायतमे कि ई जे छै से घुटुर घाय करै लए बेटी पुतोहके सबके घरे घरे ओ तऽ हमरा तखन हम दुआरि पर झाड़ू लगबे रहियै तऽ कहलकै दाय गे हमरा चाय दे ला कनिटा हम अहाँके ललमुनिया काकी कुन जाइ छियै ओकर पुतोह के पेपर पर साइन बाप करै छै दरखास्त एक काम करथिन हिनका तऽ घरमे बेटी छलै तऽ बेटीके किया नहि देलखिन घुटुर घाय बेटीके सिनूर दऽ देथिन ए, मैं सुन कथी वाला खुलि कऽ बोलू पैर ने पकड़लियै जे मतलब कहै के ए, मतलब सुनो मना नहीं हाँ तोरा बेटी से हम बियाह कर लै छियौ हमरा बस। कनिया से तू कर ले एना नहि ने बात भैया, छै तू सरकारके। तू एना केहन गप बोलै छै बाप की करलू हिनका जानै छी बेटी सब जे छै से हमर बेटा सिनूर दऽ दिया दै छै आ ई हमरा पुतोहके हरकत करथिन तऽ हमरा से गलती भऽ गेलै तऽ अहाँ एना आप किया बजै छियै सही दोसर बोलै के छी। बेटी के बारे तू मे जे छै से मुखिया जी के साथ छै जो मुखिया बनि कऽ काकी रहिहे आ ई जे छै से अहाँ हमर खुलि पुतोह कऽ कहू नी भेलै बात के ए देखी सुनी दा कहै छियौ तोहर बाप जे छै ने हमरा कनिया घर में लोग साइन करबै ले हाँ। तऽ घर में गुटुर गुटुर करे रहो घुटुर घुटुर हँ बुझली एहन हम पापी बाते चिट्टा के लिए और किछो ने बात रहे हाँ। वएह केलखिन हमरा से हम के लिए मैं हम अपना काज पर ही जे हमर माय के तरवा छै ने छुछुनरी के मुँहो नहि छै ये एना नहि ने छिया। कही गई थू, चार चौ तऽ एहन मुँह पर थूक फेंक देतै तोरा पति तोरा लाज नहि छ अच्छा की करबै ए बाबा, और बेसी दुख नहि छै। अपन पप्पा के तरफ से गोर लागै छी माफी मांगै गोर छी लागै छी एना थोड़े छै माय बेटी बाप बेटी मिलके अथी करना फुजियो गोर लागै छी गोर लागै छी कोन बात भेलै हमरे बाप टा गलती थोड़े छै तोरो बौख ने गलती छै ए, खबरदार हमर एक बेर जे पुतोह के ई अंगना आबि कऽ बार बार जे छै से एनाहि नहि रहै छै तऽ आबि कऽ घुटुर घाय हमरा आइ हम पकड़लियै हर चीज भेलै तऽ एनाहि तऽ कतेको जे छै से जनता के कतेक बेटी नहि, नहि। एकटा गप के कहू लिए है, कतहु एकटा गप घुसठ के लिए है, कहू जो। हमर हमर बाप जबरदस्ती घर में घुसल रहे तऽ कि हमर बाप के बोलेला तब ने कोरा का बच्चा छलै ने एना कऽ अर्रा गोदी के एक बच्चा पूछै छी। खेला का तकर बाद अनलकै एते जल्दी बोलू की छै सच हकीकत समझ गेलियै सच हमरा ओ लालच में देखलकै फंसेलकै सुन ले सुनियौ उ पहिले, फसलके पहिले कहाँ कतौ फसलियै देखी। हाँ? सुनियौ ज्यादा रुपैआ के उ गर्मी फसल के कहाँ फसलियै ओ पैसा के लालच देलकै कहलकै कि तोहर घरवाला नीक नहि छौ कमबै नहि नीक छौ नहि छै सब सब हमरो पूरा करबौ। हमरो के 5 लाख टका तऽ हमरा की कहतै चल हमरा संग मे सुतै तऽ हम सुति रहबै खबरदार टका पहिले नहि जे छै से एकरा जे पैसा के गर्मी ज्यादा छलै तऽ कतेको जे छै से एकदम बेटी पुतोह के अथी करैत हेतै। कतेको करबै आइ तक ई सुनलखिन है जे कतौ दोसर ठाम हे गेलियै काकी, एहने सुनू ने। हैं, एगो मजाक के हम अहाँके मात्र कान हम पकड़ि केलियै कऽ माफी मांगै आ छी तखन अपन हम बाबू हिनका तरफ दंड से। जुर्माना देल तैयार छियै। अहाँ आरके कुछो नहि ठीक छै करियौ ओते बात अहाँ आगाँ नहि बेटी बढ़बी धी छी, अहाँ बेटी धी छी, हमरा जैधी लगाम अहाँ जे छै माफी मांगै छी तऽ माफ करै छी, लेकिन बापोके अहाँ समझा दियौ जे आइ हम दिनसँ जाइ छै एकरा केकरो मारि अगर जे छै ने पेपर कूटि मे- देतै सुनू, से लालोरी में दए के। आ कूटू चाहे भरता करू अपना घरमे, लेकिन केकरो पेपरमे अगर दस्तखत करबैके हेतै तऽ ई अपन कहथिन जे हमरा दूरा पर लऽ कऽ आबै लए। ओतऽ मारि रहत, घर परिवार रहत, ओतऽ आम जनता जते छै सब जेतै ओतऽ पेपरके दस्तखत। एहि घरे घरे जे दस्तखत करै छै, कोन दस्तखत अच्छा करै छै काकी से पहिले बात ओते आगाँ नहि बढ़बी, बहुते हल्ला तल्ला करबै। जल्दी कहियो भाग ले। अच्छा तऽ हम लए के जाइ छियै। आइ तू चल, आइ तोरा मारि कऽ फेर भाग भाग एतऽसँ। माय हमरो माँ।